हेलो हेलो हेलो। तो अपने सबके बीच में दिखा रहल छी लाइव वीडियो और अपने सबके बीच में कबड्डी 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 जे अपना सबके बच्चा में खेलै छलो और फेर से शुरुआत कलो अपने सबके बीच में, जाहिमे करिया और गोरका टीम स्वयं शामिल अछि। तो अपने सबके बता रहल छी और दिखा रहल छी, कैमरा पे बनल रहो। रे करिया जकरा लगे छले फरिया लेबो आइ। हे ढोरा या हमरा लग चोखना तू या आ और तू चुन पहले। रे बेलसन या हमरा में कपड़ छिला या। रे सुग्रीव या हमरा में। रे सुधा या हमरा में। असकरे काफी चम फरियाबे गेले। रो सार फरिया लेबो। रो फरिया लेबो। रो फरिया लेबो। जकरा में रहते दम से जीतते। ए से देख लेबो, देखी ना देख हमरा में लेबो से। खप्पा पहलवान छै, सुग्रीव छै आ चोखना छै आ शंकर तो अकेले तोरा देख लेतो। देख लेबो से। अच्छा ठीक छै, चल खेल ना पहले। रे करिया कोन घर लेबी? रे हम तो ठहर छी आ घर लेबो, काहे के से धूप ज्यादा आबै छौ। अच्छा तू अभी की एबो? या सार फरिया लेबो। हट हट चल जाब दे। चल। या। तो देख रहल छी अपने सब गोरका टीम से खुट्टा स्वयं प्रवेश भ गेल मैदान में और देखू उत्साहित बढ़ि रहल अछि पब्लिक कबड्डी सबके कबड्डी भीड़ कबड्डी एकदम कबड्डी उमड़ि कबड्डी रहल कबड्डी यऽ। कबड्डी तऽ हाँ। कबड्डी कबड्डी चल कबड्डी अइला बाप तोहर कैला। जा ई की भेल? जते मातर करिया टीम के गारि पड़ि के भागि गेल। सार ऐसन ऐसन बात बोले गांड फाड़ देबो। जान रे तोरा फाड़ देबो है। अच्छा, ठीक से देख लै छु। या। कबड्डी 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 कबड्डी। फाट गेलौ? अरे तोरा तो फाट गेलौ, ते लगार घुसि गेलियै। जा ना। एबो के लात फोड़ मारै छी, या ना, हम देख लेबो। रे गोरका जो फेर के या करिया के गैर जो। तो हाँ गर्मी महीना में सबके लगे छै बोखार और जा रहल ये पिच पे स्वयं छिलल कबाड़। कबड्डी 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 रे भला पकड़ रे। कबड्डी कबड्डी। सार सब खाइ छी एक पर कर। रे सार हट रे, 6 करोड़ के सामान फोड़ देलको रे बाप रे बाप। 6 करोड़ के हमला, ए बहुत गड़बड़ा गेल, 6 करोड़ के हमला भ गेलै। बाप रे बाप। हाँ, रे सजनवा तोरा टकला के घोप घोप कर देलियो, आब तोहर बारी से सार आ फरिया ले। ना कटवा के चले ला काम के ना काज के दुश्मन अनाज के, जो बैठ गन जो। आ। रे सुग्रीव जो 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 सार के एगो के मारे के है। कबड्डी कबड्डी फेर से कबड्डी देख रहल कबड्डी छी अपने। कबड्डी करिया टीम से कबड्डी ई सुग्रीव जा कबड्डी रहल कबड्डी यऽ। चल, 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 कबड्डी चल। कबड्डी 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 तोर तन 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 तोर कोन नरी पकड़ के दे दे सर के। बाप रे बाप, हां जाते मदर के नटरी पकड़ लेलकै। बाप रे, ओ छोरा हो, छोरा हो, एकरो 6 करोड़ के नुकसान करे ला जा रहल छै। छुटलौ सार के देह में जान या करत नहीं या कबड्डी खेलब। बता कबड्डी खेले लागी बक्सार नहीं त हनुमान जी खदनान के सुग्रीव नहीं तन। तो सर हम कथि करब, हम मराठी पढ़ के दे देना लो। जो फरिया गया। जो अपन 6 करोड़ सामान के बचा पहले। रे सुधा जो एगो के मार के या जो। तो गोरका टीम से जा रहल ये सोटा। कबड्डी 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 कबड्डी। रे बाप रे, जते मदर सब लला उठा। ए, ओ, रे रे, छोड़ ना रे। रे बाप रे भाई, साइड में पटक दलके। रे मार ने लिए पछाड़ी सा। लाभी टूटबे ने केले, कबड्डी खेले ला जाया। जो पहले लाभी टूट। कबड्डी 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 कबड्डी। रे ढोरबा जो आ सार के दुनू के मिटा के। कबड्डी। तो हाँ करिया टीम से जा रहल ये ढोरबा। कबड्डी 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 लेकिन लगे कबड्डी चोरबा, कबड्डी बाप रे बाप, कबड्डी बाप बुझाइए एकरा में बहुत ताकत है। कबड्डी कबड्डी ओहो, ओहो, उठा लेलकै, उठा लेलकै। नहीं, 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 एकदम हमरा बुझाइए दूध छालियल हुआ सुथनी खेलैया। आ, लेकिन, आ, देखो, ये पटक देलकै, पटक देलकै, छिनी देलकै, ले, हे, हु, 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 हे। बक्सा खाली खा खा के पारमान हो जाइ छी। हाँ, सार देह में सार के बक्सा, मार, मार। सार खा खा के मोट मोट देख देख के सार के लेने छलियै। हम कहलियै 2-4 गो के एके बेर मारि के एतै। सार एके बेर मारि के। रे सार, या तोर बारी जवाब। चल कबड्डी अन्ना, हम तोहर नन्ना। जा, ई की भेल? जाइते मादर करिया टीम के गारि पढ़ि के भागि गेल। ओहो, रे चोखना। बड़ बात भेल। तू जो, आ सार के जोक जकाँ नमरि के छोड़ि के चलि आबि जा, जो। तो हाँ, करिया टीम से फेर जा रहल ये चोखना। रे बाप रे, ये धुन कूदैया। ओहो, कबड्डी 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 कबड्डी। आ बाप रे बाप। बाप रे, मारि देलकै। हको बाबू, ए बो छोड़ा ना हो, छोड़ा ना हो। सार के नटरी दाब। चल रे, छोड़ दे ने रे। छोड़ ना रे, छोड़ ना रे। बाप रे बाप। छोड़ ना, छोड़। बड़ी त काया जबरदस्ती मार। रे हमरा घर में झमरा जमन त करबे। छोड़ा घर में त या हमरो घर में। हमरा के मन बस। छोड़ा बाप। बाप रे बाप। नंबर नंबर का किया एक टाप करिया बचलो। तो हाँ, करिया टीम से चोखना के मारि लगला के बाद स्वयं फुसफुसाहट भऽ रहल यऽ गोरका टीम के। और हाँ की विचार अइ हमरा एतऽ से कुछ नहि सुनाइया। आ करिया से दुश्मनी अपना आरके बहुत पुराना छै, बुझि गेलियै? इएह मौका छौ सार के खत्म कर दिए, बुझली? जो। लेकिन हाँ देखू बिना पूछले ओकरा टीम में घुस गेल और हमला कर देला। 2 कदम पछाड़ी गेल करिया, ओहो ओहो ओकरा उठा के पटक देला। अरे बाप रे, बाप तू सार कथि कहि जा, कथि कहि? बाप रे मुंह कान फेर देलकै। देखू देखू सामने में अपने सब देख रहल छियै, मुंह कान फेर देलकै एकरा। सार के मुंह फाड़ के तो मुंह में से खून निकाल दे। भाग, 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 भाग। शंकर से कबड्डी खेली, कबड्डी। एगो के 32 गो तो तोड़ लियो, आ तोरो 32 गो तोड़ के 64 गो पुरेबो, गोटी खेलबो गोटी। और अपने सबके देख रहल छै कबड्डी के अंतिम चरण में युद्ध होय ला जा रहल या। और हाँ करिया टीम उत्साहित और गोरका टीम उत्साहित अछि। हाँ तो देख रहल छै कि करिया जा रहल ये स्वयं और गोरका तो बाप रे बाप। अल्तासी सी पड़ के देख, हिम्मत छो पकड़ के देख। अल्तासी सी हम सकार लेलु रे, छोड़ ना रे। देखाओ देखाओ, हो बाप रे बाप। रे राहुल ईटा लगाया सर के। रो भाई ईटा के ढील मांगबै छौ, बस थोड़ा शांत भऽ के देख। तू पागा। रे राहुल तोरा दांत में से खून निकालने छलो ना, तू सर के कपार में से खून निकाल। बाबा मर जाब रो। तू ही मार। हम मारबो। रे सर मर जाब रे। रे आई ना। जा जा कपार फोड़ देलकै। हे भगवान बहिने तनी देर मारे, हम कमेंट्री फरमेंट्री नहीं करबे। हो बाबू हो पो हो पो। सार ने तन हमरा आदमी के दांत तोड़ने छले, फुटला सार कपार। बे नंगरा चल। बाप रे बाप कपार फोड़ देलकै। ए काज खेले ले लियो। हनुमान जो करिया कपार फोड़ देलको। सार कपार फोड़ देलको रे। चल डॉक्टर ने चल। चलियो अते कबड्डी नहीं खेल। हाँ तू तऽ भैंस चरबै छह? नहीं रो, भैंस कहाँ चरबै छियै, तोरा नानी के चरबै छियै। हौ नानी के बाद हम चलिए, पहिने बेटा के कपार फोड़ि देलकौ। और के कपार फोड़ि देलकै? हौ गोरका और संगे कबड्डी खेलै छलै, कपार फोड़ि देलकौ। अरे कतऽ रौ? हैया ओ मालिक वाला खेत में। चल दौड़ के चल, दौड़ के चल। अरे कते फोड़ि देलकै रौ? रख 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 एकरा। आरो तोरे एकरा तऽ कपार फूटल छै रौ। ओ बाबूजी मार देलकौ। अरे के फोड़लकै कपार? हौ उहे नरहर बाहर देखै छ ना बैठल छै, केना देखै छै। तहि दुआरे तोरा सबके कहै छौ नरहर संगे लात नहि लगा छै कतऽ? हौवा बैठल छै, हमरा ओकर नहि खेले छलियै कबड्डी, टुसका के खेलबेलकै कबड्डी। अरे तोरा कोई हट नहर नहि छौ हैं? तो तमे कहै छै हमर दोस्त छै, यार छै, फल्ला छै, चिल्ला छै, लब के खून कऽ देली। भले सार के मारल, भले मारल सार के। बाबूजी हमर गलती नहि छै सार के। 1000 रुपया कमे ओकरा संगे नहि जो। हम नहि जो। और जबरदस्ती कपार पर देख हम कहली कि हम हेर बनलू बन के, हेर बनलू बन के। कई काम देतो? बाबूजी। आवारा सब कहाँ के नहीं त। एक घोड़े निकल छै हमरा बेटा के लके, जतऽ ततऽ लके घुरल फिरै छै। अखन खून कऽ के रखने यऽ। हम कहलियै हम हारि मान लेने छियै। ए बेटा के देह में छै दम नहीं आबै छै खेले ला कबड्डी त नहीं टूटतो हड्डी। से खून खा देबी तू। ई त सार के अखन कपारे टा फोड़लियै या, कहीं जे गरसा रहे त सार के काटि देतियै हम। मार मार सार के, भले मार। बेटी चोर एहन बेईमान चंडाल बेटा नालायक की कहै छै अखन? पूछो त सार के पहिले के मारने छलैया? पहिले ई दांत तोड़ देने छलैया तब ना एकरा मारलियो। ए काटि दही, काटि दही तू। ए त जान हम कथी ला काटबो, जकरा से मन हेतौ तकरा से काटबाबियो। हाँ रौ, एगो गरीब के बेटा के खून कऽ देही ना, हैं? ठीक है हम देह झाड़ के जाइ छियै, कमजोर चितै ना तोरा गुमान तोरे वाला भगवान ऊपर से भेज देतौ। बाबा हो एकरा जल्दी हॉस्पिटल ला चलो, एकरा बहुते खून बहि गेला। उठो उठो उठो। कहैत रहै छै सार के एने जाय ला कतौ से सार। बाबा गलती भऽ गेलै बाबूजी, गलती भऽ गेलै, मरलो पर मारै छौ, नीक नहि हेतौ तोरो।